ली हँ एगो बातके तऽ अहाँ जे छै से भेल जे आइ ओ की कहलकै लोचना आबि कऽ जे ये ललमुनिया भौजी अहाँके साउस जे छै से कोर्टमे जा कऽ पूरा प्रॉपर्टी जतेक घर घराड़ी रहए सब अपना नामसँ कऽ लेलक हन आब बुझियौ अपना नामसँ जे माय कऽ लेलखिन हन तऽ ओ तऽ कखनो ककरो लिख देथिन तऽ कतऽ रहबै से पहिले बताउ। वएह तऽ हम सोचै छी की करियै नहि करियै से नहि जानि। ई माथा लगा कऽ सोचियौ आइ हम- अहाँके तऽ ढीले वाली सूझैया ये एकरा दिमाग बहुत लगाब से नहि होइया हमरा अपने टेंशन भऽ रहल यऽ टेंशन अहाँके तऽ ढीले माली रहैया खाली उसका दै छियै तकर बाद कानमे तूर धऽ के सुतल रहै छी हँ ये अपनो के दुनू दियादनी सुतल रहै छलियै ई बुढ़िया के मारि मारि के भगबै छलै हम ठुनका मारै छलियै थप्पड़ मारै छलियै अहाँके बारहन से मारऽ के कोन जरूरी रहै आँय तब ने बुढ़िया तमसा गेलै ये हम जानै छलियै हम तऽ बुझियै जे बुढ़िया अपन कतौ जेतै इलेट बिलेट कऽ मरि जेतै मरि हम की जेतै। जाने गेलियै जे बुढ़िया के एते बड़ा पाँखि हेतै जे कोर्ट कचहरी जाकऽ सारे प्रॉपर्टी धऽ लेतै अपना नाम पर हम जानै छलियै हम तऽ कहलियै बुढ़िया हमरा पहिले से शंका लागल छलै बुढ़िया एक नंबर के चलाक है बुझलियै ने ओ तऽ चलि गेलै लेकिन अपन नाम में कर लेलक सब जमीन जथा अपनो आब की करबै नहि करबै कुछ नहि समझ में आबै छै बुढ़िया के कते खोजल जेबै आब यै आब एना जे छै से तीनू गोतनीएमे लड़ाइ झगड़ा करला नहि तऽ कहै छै तीनू मुर्गी लड़बै आ तेसर मुर्गी जे छै से दाना लऽ कऽ उड़ि जायत अनेस तऽ ताहि दुआरे दिमागसँ सोचू आब केनाहु कऽ इएह रखू जे माय गेलखिन कतऽ आओर छथिन कतऽ केनाहु कऽ खोजू रे उ तऽ आब नाम पर सब कहै छै जे जायदाद करवा लेलखिन तऽ उ कतौ रहथिन तऽ हुनका घीवे भात भेटतै आँय अपना सबके नून भात आब भेटतै कि नहि भेटतै से ने सोचथुन किए चिन्ता करै छियै ओ एबे करतै ओकर नाममे जे जमीन जथा भऽ गेलै तऽ ओ घर एबे करतै देखियौ अहाँ आ सुनू ने अइते आ अगर कहीं कहूँ ओम्हरे रहि गेल तऽ की करबै एतै ने अने सुनू ने हमर बता तऽ बात। एते कमाइ छौ साइड खाइ छै रात हमरा कथी के टेंशन हे खा पियो मौज करो हे माय गोर लगै छै गोर लगै छी गोर लगै छी माय केना छी ठीक छियै ने देखिए हटै जाइयो गोर लगै छै आ हाथ लगै छै माय कते दुबर भऽ गेलखिन माय बाप रे ये बाप। कते ढीलो आर फड़ि गेल जो ना अपन ढिलुकटो गा कतऽ रहथिन दू दिन से कतऽ रही चाय बना दी दूध वाला नहीं घटी के संग माय चल ने खीर चाय बना दै छियै ना ना आब कला ने तू सब ना दिन दिन में लग देखियो देखियो डिटॉल साबुन मंगा देली अहाँ के नहावे ला चलू ना डिटॉल साबुन माय माय एतऽ बैठथिन तऽ माय ये माय बेटा बेटा है बौआ है अहाँ के लेल आ पुतो अहाँ सबके लेल बच्चा नहीं छै जे गलती ककरो से भऽ सकै कनिया ओ दिन भुला गेलो जया झाड़ू से थप्पड़ से मारे यह धोछिया मार धोछिया मारे यह सब मार। हाथ उठाइ लियै आय, सब जमीन हम अपना नामे कऽ लेलियै तऽ लेवे के चलते सिकिर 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 ना माँ हिन अपन संपत्ति हिन राखत हिनका मुंह खाली हम देख के जीवे माँ हिनकर मुंह देख के हम रहि जाए हाँ लो भाई माँ कटनी मुँह देख के तऽ रहबे कर आ ई जे मारलक मोटकी ओहि दिन से हमरा अभी तक अली दुखाइ छै ई चिंता खातिर ते माय चिंता नहि करथिन कहै छै बाल बच्चा जे जांग पर झड़ा फिरतै तऽ जांग काटि कऽ फेंक दै हाँ, ओ छथिन दिन भुला गेल हँ, ओ दिन माय भुला गेल। माय कथी खेथिन माय सुनथिन ने कथी खेथिन माय कहलियै नयका नयका बक्सा में से साड़ी निकाल दै छी हाँ ई साड़ी तऽ फट गेल है हमर वाला नयका माय हम कान मका बना देथिन ओ दिन भुला गेल हो जया गुदरी देल हो रा साड़ी सब निमन छाँट लेल हो रा पीछे के बात छोड़ ई थोड़े धोतिया केना कहा एगो बाटी आ एगो साया दऽ देलियै ओहे पेड़ के भीख मांगे माय देखियौ, उ सब पुराना बात छोड़ दियौ। हमे मंगलसूत्र हम अपन वाला पहिरलियनि माय हमर कते नीक लागि रहल छथिन आ इहे साड़ी चाही हमरा देखथिन तऽ कते नीक साड़ी कौआ लागि पहिर लेथिन। मखान के खीर खैथिन हिनका नहि, नहि। मखान खीर बना कऽ लऽ कऽ आबै छै तू हमरा घिउओ में पूरी छान के देबो तैयो नहि खाबो देखियौ देखियौ माय कतौ गेल रहबै तऽ थाकि गेल हेबै ना चलू ने खा लेथिन मझिली केनाहु के साउस के पटियाउ ने जे केनाहु भऽ जायत नहि तऽ परोपटी रे हमर सबके ठुनका तऽ बिसैरो गेल छी सुनू ना हमर सबके ठुनका तऽ बिसैरो गेल छी लेकिन अहाँ तेहन झाड़ू मारले छी जे अखन तक ले याद छै कोनो बात नहीं माय बाप रे एगो दिन रहे जे तीनू मोगिया गंजन करैत रहे आइ एगो दिन है जे अपना नामे जमीन करे ले सिकिर सिकिर करई चल तू डाले डाले तऽ हमहूँ पाते पाते माय चाय बना दै छी चाय हाँ ना हम जूस बना दै छी माय हाँ बनाना के। अब आइत रह चुप जूस के नानी अब आइत जे रह फाइव स्टार होटल में बैठ कऽ पिज्जा बर्गर चाउमीन मोमो अंडा रोल आ उ मलाई लागल चाय ई चाय के तऽ वैल्यू आब हम अजी बुझी छी रे सोना के कुर्सी पर बैठबै सोना के हाँ हाँ हिनकर राजपाट छनि हिनकर संपत्ति छनि अच्छा कोनो बात नहीं छी माय हिन सोना के कुर्सी पर बैसत हम सोना के कुर्सी के बाहे पर बैस जेबै सुना ना सुना ना हम जाइ छी तनी आब अपन बहिनपा सबसे भेंट करे तनी बहिनपो आर के ना आबत भेंट कऽ के आ माछ माछ खेथिन कि माउस कुछ नहीं खाइ नहीं नहीं, तरुआ बड़ पसंद छै, 7 रंग के तरुआ बना नहीं के पेट मखान खराब हो के जेतै, नहीं पेट ना खराब। भाई। दही ना, खेथिन माय, ना, दही किछो दूध। ना, किछो। बना के रखऽ पड़तै माय अतै फेरू अतै जबरदस्ती बैसा के खुआ हम जाइ छै तरुआ तर देला खीर बना के रखै लए रख। आ तीनू मगिया के खेल खत्मे कऽ दै छै। कहाँ गेल हे बड़की मछली छोटकी? के माँ चल एली? हाँ। आ हाँ। चलू खाली। हाँ खेबै की खाइबे करबै। लेलखिन माय, कथी लेलियै? ए ई में हमे ई तऽ आब तोहर ढोई के तऽ अखनी कला छुएला बेताल छै। ढोही के है। कथी लेलखिन माय? माय, ई में कहलियो कि सुन पहले हमर पूरा बात सुन ला। हाँ हाँ, बोलथिन बोलथिन। एगो दिन रहे जे तू हमरा निकालल रह तऽ फाटल देलू। हाँ गलती माफ कर। सुन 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 सुन, हम तोरा तीनू गोतनी ना हाँ। हम फाटल नहीं देलियो हँ। हमे जाकऽ कपड़ा वाला दुकान में जोरे जोरे साड़ी साया ब्लाउज सब कपड़ा आन देलियो। ला तीनू के कपड़ा एह बेर में ला मोटी ला तीनू कनिया हमरा घर से निकला। जा जा निकला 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 निकला। देखिए माँ ई की कहै छियै? देख ले अगर एना नहीं निकले तऽ झाड़ू से झाड़ के तीनू निकाल। ई ना मारलक अहाँ के? निकल निकल। देखियो माय, हम नहीं निकाल। कोई गुजारा नहीं, कोई गुजारा अपन ओरिया माय, हमरा रहे दिउ ना। ना हमरा हिनकर हम बड़की पुतोह सोहदर छै। बाप के करिए जी तैया झाड़ू से मारलकै तैया बड़की पुतोह नहीं आई बड़की पुतोह। माय, हम छोटकी पुतोह छियै। जे पुतोह तीन बेखनी औरो नहीं हमरा सुहाग छै, औरो नहीं सुहाग छै। ले जो। माय हमरा तऽ कम से कम ओ जया एना एना ठुनका चलबै तऽ तैया बिसरि गेल हो जा। माय कतऽ जेबै, हिनका बेटा के आबऽ देथिन तऽ बाप के करिए जी पर बैठ के धारा फिर जाती हो जा। माय गोर लगै छै माय, हमरा रहऽ दिउ, हमरा रहऽ नहीं दिउ। नहीं हे माय, हे हम छोटकी पुतोह छियै माय। निकल जा ना तऽ देख ला हम तामा चल तो कतऽ जेबै? जे भेलै धोचिया तोरा चलू ना।